लेट होई कनिका। चलू थोड़ा लेट, अब तू लेट करा चाहे सेट करा, हमरा कोनो मतलब नहीं तोरा से। कह दै छियै। सब चीज भऽ गेलै, चटनी पीसै छलियै धनिया के, ये कहल के चटनी खाय। ये टाइम है, टाइम ई है। कहाँ तोरा हम जाइ छी? टाइम बता देने छी कि हमर खाना के टाइम कखनी, नाश्ता के टाइम कखनी। 5 मिनट ऊपर नीचा भेलै, चलू। कोनो जरूरी नहीं। छोटका के कह देलियै कनिकबा के, ओकर सासु आयल है हमर समधिनी, ओकर बखरा बनतै, ओहि साथ में हमरो ओकरे न बनतै। तोरा से कहो तू ना ओकरा खाय के मन। ए पहला ओतऽ जो बहाना मारे है के हे टेकला करे है। हम कहै छी केकरा घर में ऊपर नीचा नहीं होय है, केकरा घर में खाना कनी लेट सेट नहीं बनी है, ओहि लागी खाना छोड़ के भगतै, ई तरीका है कोनो? आय ए ए देख सार के बेटी जवाब छ तू, आय तोर भैया के सुनबै छ? आय हम कह देलियो नहीं खेबो तोरा बे त नहीं खेबो। नहीं खा अपना, नहीं खाए के मन हाँ। त करही की? त करे खाए के मन रहती त छत जाके खा लेती। तोरा के पेंटिंग हेंटिंग में करे में 5 घंटा लग है, तब एगो रोटी पकै है। हम कहै त छी अभी भ गेल है, खा लौ त तब जत जाय के होतै चलि जेतै। देखै सार के बेटी हमरा माथा नहीं चकराब, हम कहलियै ने नहीं खेबै त नहीं खेबै। ए जाओ ओहने भूखले मरतै, आइ दिन से हम पुछबो नहीं करे, कोई पूछे त जा कोई पाछे लागल जाय। कते कहे सार बेटो नहीं हमरा पर एते बात। सार कते कहे छै, सार के लाइव लेलक, सार हमरे पर चूत चलबै हमरे पर। केहन है हमर बेटी अब ढंगनी, घर के काम एकोटा नहीं जनै है, आ भरि दिन चोरी चाचर में भरि दिन घास करे ले पठा दै छियै तऽ चारि चारि बोरा काटि के लए लबै, लेकिन घर के काम नहि ओरियाइ। हमरा तऽ अकेले करैत करैत गोड़ हाथ दुखा जाइए, कथी करू, घिनायल मिनायल हमरा देखल नहि जाइए। जाइ छी होतै तऽ बर्तनो भाड़ा सब धोइए लै छियै, कथी करियै, नहिए धोतै ओ छोट। माय आय चप्पल सुनता त हमें हम चलो ना खेथिन। हाँ। हाँ तऽ खाइए लेतै ने तऽ बर्तन भाड़ा धोइ कऽ हम राखि लेबै सब। एना अब्बा, सुन ली। हाँ। सुन में हमार कहलिए कि से समधियो नहीं है घरे, बजा कऽ लेथिन ना। ए बाबू नहीं खेलकी या? नहीं, नहीं खेलकै या। कतऽ गेलियै बिन खैले? नहीं अर्जुन बाबू आइ हमरो में नहीं खेलकै या, बुझलियै? हमरा में कनिका लेट भऽ गेल छलैया। तऽ हाँ। कहै जाइ छी हम बोल अर्जुने में खायब, कतबो हम गेलियै रोड तकली नहीं एलै घुरि कऽ, आब कतऽ गेल कतऽ नहि। तू टाइम टेबुल देबे नहि करबही खाय लए तऽ कतऽ से खेतौ? देखी तऽ हम के आइए 5 मिनट मात्र लेट भऽ गेलैया, आ बुढ़िबा भागि कऽ चलि गेलै, जाइ छी बोल हम समधिनिये लग खायब। समधियो जे है बड अनटना है, जा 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 मेहमान जा बजा। खोज के आनि दियौ खा लेत अपन, अहीं में खाय तऽ अहीं में, हमरा में खाय तऽ काल्हो हमरे। हमर खाना हम अइली बाबू के लग। होतै होतै, एके बेर की कहै छै कऽ दै छै लगा। ए दीपक ई सार सुनी रखनी काका बैठल है, कथी खेतै पानी पीतै कि नहीं, सार बजबो नहीं करे है। बुझाइ सार कनिया है ने अखन नया धया होतै, सार फेविकॉल के नहीं कता उतरा ना। रुक रुक। खाना केला नहीं खैला है? बनि गेलौ? तऽ नहीं बनि गेलै। तऽ कहाँ कोई कहाँ आयल गा? आइ हो भौजी में एक रत्ती लेट भऽ गेलै तऽ भौजियो में नहीं खेलो है, आ नहीं हमरा साउस से तू मांगला है। हो बाबू खानाय में जला जैबा तऽ एहने बनि जैबा सेम। ए बेटा सुन, देखी अब तोहर साउस आयल हो बुझली, अब हम जब टोक टाक करे लागी तऽ हमर कनिया देखै छी केहन है ओ, आय उ लवली सबसे पहले कनिया उ टारगेट कर लेते, बोल हंसी मजाक करे है। हौ तू ओते कैला एडवांस सोचऽ लगी छा, तू अंगना में जइहा। हाँ। 5 मिनट बैठिया। हाँ। आ नहीं जे देतो खाय ला तो अब हमरा कुछो कहिया। अच्छा ठीक तो तू है। बैठबे नहीं करबो तऽ देती केकरा खाय ला हो? नहीं तो हम मात्र तोरा तोरा सास ला गरिया कर सकै छी, ओकरा रह सकै छी, ओकरा से मांग सकै छी, लेकिन हम नहीं जेबै ओकरा में, आब ओहि कनिया में हम नहीं जेबै तऽ नहीं जेबै। नहीं जइहा, आब हमरो कनिया जनिते छौ कते काम काज में बिजी रहै, हम अपने बाहर काम करै छी आ अबै छी तऽ तोरे टेंशन रहैया। ठीक है तो अपना कनिया के कहि दी है जे बाबूजी के कहे के लागी, ओ अपना मता के कहते ने हमरा कहि दिया कनिया नहीं बसते हमरा से तऽ कथी भऽ गेलै। ऐ कैला बैठला ई? ऐ देखी तऽ हम एतऽ बैठल छी तकरा कथी होइ है? हाँ तऽ मुँह कान बंद कर। ऐ, पत्रक से दालि छौंकने है। हाँ, मिरचाई आ पत्रक से खा समधी, खा। पत्रके वाला दालि। खैबे करै छी हम, जियान नहि करबै, फेकबै नहि। अहाँ स्थिर रहू। पेट भरि के खा लो, हमरा ला पेट भरि के नहीं खियाई एकरा। आई पत्रक वाला दालि बढ़िया से खिया। देख, हम केकरो टोक टाक नहीं जाइ छै कर, हमरा बारे में भन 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 नहीं कर। समधी खाओ, खाओ समधी, खाओ समधी। केहन है दालि? निमन बनल है ना? खा खा, भरि पेट खा। है, हम आधे पेट खाना बैठल छी है, भरि पेट खेबे करबै हम ने। दालि न नहीं समधी। ई कथी है? है दारू दाल चिंते है ना। सरकार न आबी। हबे करे झूठे के बैठ के अर्थ अबै। चल तो समझनी, ओरा जा, ओरा ओरा बैठ जाओ। नहीं चले नहीं जाओ। समधी, कुछो घटतै ना तो देबै। है करिया देते ने, जा ना इस, जाओ ना, जाओ ओना बैठू, जाओ। खाना में हमरा डिस्टर्ब होइत कोई बजत रहे भन भन त। कनिया है, कनिया बता। कथी भेलै दीदी? कहियो न माइक के से उठ जतै बुढ़वा खाई है, बुढ़वा के सड़ के जब बैठल है भन भन करी हवा हुंडे है, लेकिन बुढ़िया के दिमाग को कहियो न। माय गाय कपास टिक छोड़ी। माय चल जा, खाइ दे ना। खाइ दही ना समधी के, खाइ दी ना। जाओ ना, जाओ। हैं? आ गाड़ी में, आ गाड़ी पछाड़ी से हट के बैठू ना, वहन में जाओ ना। समधी, जाइ छी ना, जल्दी जल्दी खाउ न, हम पेड़ा तकै छी अहाँ कखनी जल्दी जल्दी खेबै जे हमहूँ सब खाय। ई बुढ़िया। आई खा। खाइबे तऽ यार घर नहि दै छियै। ऐ खा वही। खेबै की? बैठू बैठू। देखी समधी। तऽ। आओ। बैठ बैठ। ले जा बाप पहले हम बाबू बात खाते में नहीं, चल तऽ तू घर ने। लेकिन समधी, हम बेसी लेट से खाइ छी। चल यार, कनी हाल हाल के खाउ। सार हमरा घर के लोग के पागल है। ए कर कुटुम चले रहे सार तो थुन पागल सुख चैन से खाहू नहीं दैया। ये दीदी, बुझली हम अहाँके बड़ दिक्कत हत, आब पठैती तब ने देब। पठैती तऽ छोड़ा के एकरा दऽ देबै हम, होतै कि नहि? होतै कनिया। आ हे, हमरा घर के लीला एगो बात कहू, सुनो नहि बे। बुढ़वा के हमरा में पेट नहीं भरै छलै, अर्जुनवा में खाइ है। आब ओकर साउस नहीं है, ओहे बना बना के खिबै है आ ओकर पुतोहु। ए कथी हमर बात चली है? कहाँ एकर बात हम कहै छी? हम कहि देने छियै, नहीं खेबो तोरा में तऽ नहीं खेबो। हम कहाँ कहै छी खाओ ला बाबू? कते नीक तऽ खाइ समदिनी हाथ के टाइम टू टेबुल। ए तऽ खेब नहीं। ऐ हमारा समधिनी जिंदाबाद था, जिंदाबाद है और जिंदाबाद रहेगा। हम दूसरे बात बतियाइ छियै ल, जखनी तखनी बीच में आबि कऽ बजऽ ऐ लगैया। ईशान के बेटी हमरा बारे में बतियाइ छल कि मोटकी? ऐ कनिया, बोल तऽ तू बोल ना। बाबू, नहि बजै छलै एकरा बारे में, जाउथ न। अरे सार गाय खाए बैठले बैठले गाय खाए। हम अपन अखनी हमरा बारे में नहीं बात करै छलै। जा बतियाइ। ना ये ओते अथी कहने है के जे नीक नीक प्रकार दै तकरे ला खैते, हम कहाँ कहै छी कुछो? हाँ तऽ हम तोरा कहि दै छियौ, फेरो गिरो बाहिला तू तोरा में नहीं खेबा तऽ नहीं खेबा। हाँ जाउथ ना, गिरा बान्हि लेलकै तऽ बान्हि लत ना। जिंदगी में हम अपना में आबऽ नहीं देबै आ खाए नहीं देबै, से बात बुझि लो। जिंदगी में? जिंदगी में। जब तक जिंदगी रहतै तऽ कनिकबा के घर में खेबै, एक कोरकी ने नहीं जेबै। नहीं अइतै आ नहीं हम टप देबै, मासो बनेबै माछो बनेबै तो ये बुढ़वा के नहीं हम किछु देख लेबै। तू ऐ कंठी लऽ लेबै लेकिन खेबै नहीं। जा थकी में जते क क क हमरा में जाय दिन से अइला खाय के मुंह उठा के मुंहे में हम झरका देब है। लेकिन बुढ़वा बड़ चढ़ बढ़ के बजै ने कनिया। अखने बड़ मन बढ़ल है, समधिनी हाथ के खाइ है कि नहीं, आ पेंसिलो मिलऽ लगलै तऽ ओहि के गुरूर नहीं देखै तऽ घमंड। बुढ़वा सब दिन से तेहने रहि गेलै, कहियो एकरा में कहियो एकरा में। केकर खमा, केकर खमा दे आय के खमा दी? केकरा घमंड है? ई घमंडी है। नहीं रहती घमंड बुढ़ापे से पता सब आय चीज पर कैला रहत घमंड? हमरा हमरा बड़ घमंड यऽ, जाइ छियौ तोरा और ला। आय तोरा तऽ तोरा सार विदेश से एक बार फोन नहीं करे हौ बाउ, केना छा नहीं छा? हम कहै छियै, हमर घर वाला नहीं दै छलै ढौआ, 3 3 4 4 हजार रुपया दै छलै, आ करनी केहन करऽ लगलै तब नहीं दै है कि ना? कथी कहलियै आय? पिए लगलै, दिन रात पी के आबै ढौआ, देखने शौक आदमी के बढ़ जाइ है। तऽ बाबू, अब बूढ़ में पीते तऽ के पिए लागि रहुआ? जकर बेटा कबे ते तकर बाप नहीं पीतै। आय पीलहू से गेल नहीं देतै हमर घर वाला आ नहीं हम अपने में खाइ ला देबै। अर्जुनमे देतै, अर्जुनमे में जाओ। कहाँ जाइ छी तोरा में हम सट है कहाँ नहीं लालसा हमरा। जाओ ना ता, देखै छियै कते दिन के काम पांचो घर में रमलीला कइने रहै हब। माय बेटा ना। हाँ। कहलियो वहाँ हम जाइ छी खेत दिशा, बाबू एतो नहि तऽ खाय ला दऽ दीहन। खेत जाइ छियै? हाँ हाँ, ते हम जाइ छी। होतै, जो जो, तोरा खेते के काम करे तऽ निमन लगे हो। अब अखनी से हमरा सबके खाय ला दै के रहतै, बर्तन धोए के रहतै, जाइ छियै। हम के नहीं आउ अरबिया पैसा के। हाय हाय, कतऽ जाए है ई समधिनी? कैले समधी, भूख लागि गेलै से? हाँ। तऽ ओहि घरारी पर से अबै छियै तकर बाद खेतै। ए, घरारी पर जाइ छियै? हाँ। अच्छा, जाओ जाओ, जल्दी आयब। होतै। बड़ भूख लागल यऽ। भीतर कथी करऽ जाउ, विश्राम करै छी। अरे सार, पेट में जेना बुझाइया भोंकैया। केकरो इंतजार करे है, भूख लागल है, खाइतै बुझाइ खाय ला नहीं मिललै। समधिनी बुझाइ नहीं है घर में, कतौ उड़ान मारने गेलै। पिन पिना एहने होतै, एक टाइम खाय ला देतै आ दो 10 टाइम एकरा ठुनका मारतै। नहीं देने होतै अखनी तब ने मुँह कान लटकल है। हमरा में रहै छलै तऽ दै छली कनिका लेट आ सेट आ भोगौ। सब दिन घर में हर हर खट खट ओहिना रहै छलै बैठल। बुढ़बा कतऽ भागि गेलै? ककरो दरवाजा पर। अच्छा। औ औ, रुक ना। कथी कथी? कैला? सर, आप ककरो न रोकबो टोकबो नहीं, आप सीधे आप मंदिर धरबो मंदिर। कैला? कैला कैला कि सर देख, गोरकी हमरा दिक्कत देवे कल खाना पीना में टाइम पर नहीं देलको खाना, तेहने तेहने तोरो साउस तोर घरवाली हमरा टाइम पर नहीं देलको वा आ सीधे काम में निकल गेलो वा। हो, हमर कनिया तऽ कहिए के गेल छलै कि बाबू अयती तऽ खाय लागी दऽ देबै। ए तो तोर कनिया सार कह के गए नहीं, ए तोर साउस, ई तोर साउस कर के कलेक्टर हो रे हैं। सर हमरा टाइम देलक, बोलू समधिया बैठू, हम आबै छी ओहि घरारी से। आ ओहि घरारी के लोग नहेलको आ सोहेलको, सार अखन तक नहीं एलो। हम कथी करू? ए भूखे अतरी अतरी दुहालू। चल तऽ तू घरे। नहीं जेबै हम घरे, हम जाइ छी मंदिर। हौ, तू कैला मंदिर है खाली पकड़े छा आ तोरा मालूम नहीं छो कि हमर साउस एक नंबर के हुंडा है। सर हुंड रे सर, एके बार एते हुंड आय जे ऑर्डर चले त सब काम करे हो आय, सब काम करे, हमरा खाए ले नहीं दियल हो आओ। चलो, ओकरा पठाइए देबे घरे भेलो। हाँ, तो पर कनिया के मात्र टाइम टेबुल कहिए हमरा एते टाइम में हाजिर होत रहे त हम मंदिर धरबो। नहीं धरऽ पड़ते, ठीक है, चल कह दे। ऐ, कह दे ले छी, तोरा चल ना। बाप पर चलै छै, चल। आगे तू खाय ला केला नहीं देलियै बुढ़बा के? हम ओना के कहि गेलो कि बाबू एतै तऽ खाय ला दऽ देन, तऽ केला नहीं देलियै खाय ला, से कहत तू हमरा? के घरारी जाइ छलियै तऽ बुढ़बा कहलियै रुकै लए ताले। तऽ तू टाइम केला देलियै? तू खाय ला दऽ दीती तब चलि जेतै ओहि घरारी पर। तऽ 5 मिनट 10 मिनट रुकि जेतै तऽ तोहर ससुर तऽ कथी भऽ जेतै गाय? आ तू पहिने खाय ला दऽ दीती तऽ कथी भऽ जेतै? केहन है एकर ससुर से नहीं जान, रुसना फुलना आ धिया पुता है, एक घंटा लोग भूख बर्दाश्त कऽ ले है। नहीं होय है हमरा बुढ़बा के बर्दाश्त, एकरा नहीं बुझल छलैया से आय। उहे चलते तऽ हमरा में से गेलै अर्जुन में, बोलू टाइम टेबुल देत, अब ओकरो में उहे खेल है। देखी देखी, अखी तो हमरे बारे में चर्चा चले हो। खिना नु बुढ़बा हेतै खातिर। हे हे, के के हे? हे माई हे, एको रत्ती दिमाग नाम के चीज नहीं है यहाँ के। देखता। है कि कनी बापो अहाँके खराब है। अच्छा वाह, खराब है। चुपचाप झोरा बिस्तर लू आ गाम धरू अपन। क्यों माँ? आ मुंह काती ताके छै, दाइ ना खाय ले बाबू के। दै छी उहे बात तऽ माय चला। छेलियै लो। ए ए, करिक बा ने बारी ने बारी। यो समझी। तू मतार बेटी के कतऽ हम जाओ? ए त हमरा कथी कुर्ता में लेपटाब ए। कहियो कहियो ना अपन बेटा के कहियो। बाबू एक घंटा से छिटपिटाई है, अहाँ के सास गेल छल कतऽ ने कतऽ तू। देखियौ समझी ने नारियाओ, सेंटर में आओ। देखू, अहाँ एहि घर में रह सकै छी, मुदा एकटा शर्त अहाँके करऽ पड़त हमेशा डेली। कथी? देखियौ, हमर भिनसर के अहाँके 7 बजे में नाश्ता चाही, 10-11 बजे में अहाँके ओहि बीच में भात चाही। तेकर बाद अहाँके बेर हटिया ना एके बेर 5 बजे साँझ पड़ते रतका खाना हमरा चाही। आ 5 बाजि कऽ 5 मिनट नहि होइ चाही, कहि दियौ। है, तू क्या बीच बीच में नहीं बोला? हाँ। ओके, हम चुप। समधी, समधी, हम तैयार छी, सब काम करबे करै छी, उहे टाइम टेबुल देबै खाइ ले, हम देबै। घड़ी जाने छी ने घड़ी? नहीं। घड़ी यार, हल्ला 5 मिनट पहिले हल्ला कऽ देब समधी, नहीं जानै छी घड़ी। हल्ला करब तऽ करबै। हाँ। चल न, कहि दै छी ओकरा बेटी के, कथी बेल बुद्धि के सिखाबै छै। ने बात बुझताओ तऽ पठा पठा सार के। साँझ में। हैं? साँझ में। नहीं जेबै हम हम नहीं। चल, तू पहिले जेबै। खाना खाइ चल। गई माय, देखी, हम तऽ बुझै छी गलती ओहि बुढ़बे के है, तोहर गलती नहीं हो। नहीं है, नहीं हो। ओकरा 1 मिनट ऊपर नीचा जे भऽ जेतौ तऽ तोरा ओ 1 घंटा घिना घिन करतौ, तऽ चालि बुझले छै, आब ध्यान दिहिन टाइम। एगो बियाह और नहीं कऽ लेतै गाय? कऽ लेतै तऽ ठीक रहतै। केहन बात बजै छै? एकटा बियाह आरो कऽ लेतै तऽ घर के पुतोह सबके मारि के खा जेतै। ओ करबही तू हे से गे? चुप छोरी, लेट करै छै। के हल्ला करिया? नहीं कोई हल्ला कर छै समधी, नहीं। कथी खेबै? हमरा शादी विवाह के बात जे कैला तऽ हाँ। कहाँ कोई लड़की खोजी है? एकरा के बियाह करतै? अब टाइम टेबुल देते हमरा माथा पर तऽ टेंशने नहीं रहि गेल।